कहलियै कते देखा छा देखा लाव टेंगारी लाव था रुआ का तो देखा दिया देखा दिया देखा दिया। राम बाबू के माय कखन से अंगना बाहरे छियै? बैठू। कहलहुँ जे छौड़ा जे भिनसरे गेलै, अबै छै तऽ किछु कहै नहि छियै। सार सबटा लफुआ के संग में बैठ कऽ ई सार बर्बाद भऽ गेल। ओ तऽ बुझै छै जे बाप तऽ अरेज देबे केलक आ हम कोन कष्टसँ ई सम्पत्ति अरेजलहुँ हेँ, ओ सारके की पता। आइ अबै छै अंगना, सारके खाइए लए नहि देखै छै ग। ठीके कहै छी यौ, ई छौड़ा घर में केकरो नहि गुदाने है, हमरो त, हमरा तऽ बिल्कुल नहि गुदाने है। अहाँके नहि गुदाने यऽ? एको दिन अहाँ ई बात बजलहुँ हेँ? आबऽ दियौ सारके, हम घरमे रह देबै कखनो औते आ सारके घरसँ भगा दै छियै। अहाँके नहि गुदानले तऽ सार केकरा गुदानतै? मायके नहि गुदानतै? आँय, ई सम्पत्ति जे अरजि देलियै वएह सार लए ने अरजलियै। हमसभ आइ मरब कि काल्हि मरब भगवान जानै छथिन, सबटा तऽ सम्पत्ति इएह सालाके रहतै आ तब अहाँके नहि गुदानैया? आबऽ दियौ ने। एखन तऽ घुमैये लए गेल छै छौड़ा। तखन से एलैया नहि? नहि। जते बहसेलियै आइ नीक लगैया ने? जते धिया पुता के ज्यादा दुलार नहि करबाक चाही, जते दुलार केलियै तकर परिणाम भोगैत रहू। बाप माय के कर्तव्य छलै जे धिया पुता के नीक से राखै छै, नीक से लाड़ दुलार करै छै, तकर परिणाम इएह भोगऽ पड़ै छै। ई सार बाप है हमरा बारे में कुछो नहीं सोचे सार के। जाइ छियै बुढ़वा के देखाबै छियै, हमहूँ नहीं सोचऽ दियै सार के, हम खाली घर जाय दे हमरा कनी। तब सुरेश। हाँ। की हाल चाल हो? ठीक है, की कहिया? गाँव घर के हाल चाल कह। ठीके है, बहुते दिन पर तू मिलल, तनी प्रेम से खैनी बनाब। हाँ ठीक है, बनाइए रहल छी। हौया देखा हो, राम बबुआ जाय हो। हल्ला कर, हल्ला कर, हल्ला कर। बजेबा? हाँ। बजाबो आइ ओकरे चिढ़ा। ओ राम, ओ राम बाबू हो, इमहर आबा। हाँ भैया आबै छी, आबै छी, रुक। महाराज कतऽ रहै छ तोरा? हम कै दिन से खोजै छियै, जल्दी आब। आब आब आब, बैठ बैठ। कह भैया। बैठ, ई चलो ना। ठीक है ठीक है, घर जाइ छियै। बुढ़वा बैठ ना। अंगना में गोसा ले तऽ कहन तू। बुढ़वा गोसा ले, बैठ। ईटा लऽ ले एगो, बैठ ईटा ला, खैनी खा पहिले। तब राम बाबू हाँ की भैया। हाल चाल? कतऽ गेल छलह? ए कनी काले टोला पर काम रहे। ले खैनी खा ले। बड़ी बढ़िया से खेल जाय छौ। हाँ कहलियै हो, गधा तटा भऽ गेल, बियाह दान नहि करबह? की कहियो सार, बुढ़वा हमर है हमरा बारे में कुछ कहबे नहीं करे। किया, बुढ़वा के की दिक्कत है तोरा से? पता नहीं की दिक्कत है, साला बियाह के ला सोचे हमरा बारे में। बक्सार बियाह करे ला नहीं सोचे हो भाई, तोरा सन सन एहन एहन छौड़ा के चारि गो धिया पुता भऽ गेलै आ तू सार अथी जका जे छै बेछिल्ले बाँस जका बौआइत रहै छा रो सार। रो सार तऽ हमरा बाप गन जाय कभी से नहीं, साला हमरो बियाह करे के मन होया ना। तोहर बाप हो कि सार कसाई हो? जाय छै बुढ़वा के झाड़बे अंगना में। चल चल ना, कहबो हम। बुढ़वो के झाड़बे, बुढ़ियो के झाड़बे आयो। हाँ चल, आइ कहै हाँ। छियौ। हम कहले। सबके झाड़बे। हाँ। तऽ कनी कहियो तू। कहले देखै छी हमरा सबके पाँचो सात गो धिया पुता भऽ गेलै, बबलू के कही 12 गो, 1 दर्जन भेलै। तऽ तोरा ससुराल में नहीं है लड़की? देखा नहीं एता। नहीं हैया, बबलू भैया के पूछी, ओकरा तऽ बहुते लड़की देखने हाँ छ हाँ ने? बलभद्रपुर में छै। आँय? तऽ कह पहिले तऽ पहिले अपन ई बाप से पूछते की कहे के बाप तब ना। सएह देख जे अपना गाम में राजू भैया के कते धोध उगले आ तकरा 7 गो धिया पुता, ओकरो बियाह करवा देलियै अपना सब ठकि फुसला के। हाँ। हाँ देख, नाम लेते मातर वएह देख, वएह राजू भैया आबि गेलै। हाँ भैया बैठो बैठो। हमरो बैठो नहि बैठो। कहै छलियै की छौड़ा बैठो के बैठो बैठो। रे भाई, बियाह किया किया नहि कर छा रो? अच्छा। सार बेछिल्ले जकाँ बौआइत रहै छा। हाँ। कह तऽ राजू भैया के बियाह भऽ गेलै, कतऽ धोधि उगल रहै आ तब जे छै से 7 गो धिया पुता जन्मा देलकै। अरे सार तऽ हम तऽ कहै छियै। राजू भैया में तू सकबी? मैं देखे छी कते बढ़िया जींस टी शर्ट चश्मा पहिर के घूरे है राजू भैया, तब ने 7टा जन्मबे है आ हाँ। 5टा कनिया रखने है। तऽ जो ने सार सुना, बाप के सुना। पटोगा ने, ने सार जो बाप के पटोगा। चलै छियै भैया। जो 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 हाँ, ठीक जो है, जो ना, हमहूँ जो। सब अबै छियै, तोरा बाबू के कहै छियौ। जो सार। सार बुढ़वा के देखा देबै हम जो आइ। सार बाप के पटोगा जो। झगड़ा क्या करबी? जो सार के बाप कसाई है सार के। हम सब जे चोहे चाहे छियै जरो सार बियाह कऽ ले, तोरो 3 गो 4 गो धिया पुता हेतौ। ओहि सार के ओकरा बापो के सार के डोज देला जाइ छै। रुक तऽ सार के देखा दै छियै। आइ अंगना में लाश गिरतै सार के, आइ अंगना में लाश गिरतै, अंगना में लाश गिरतै आइ। राम बाबू के माय, बरद के पानि देलियै? नहि देलियै? अच्छा देने अबै छी हम। आ अंगना में लाश गिरते एगो, अंगना में लाश गिरते एगो। रे रे रे, सार कहीं के केकर लाश गिरते रे? हैं? लाश गिरते अंगना में। पहले हमरा ई बताब। हाँ। लड़की वाला आयल रहे। हाँ। की भेलै बात हमर बियाह के? ए, सार कमैनी ने खटेनी, सार बहू पर ज्यादा ध्यान है। हैं, कमाई 6टा रुपया। तऽ बिना कमैनी घर भगलै? तू कमेलिय? 10 धूर जमीन है, बेच के बियाह कराब हमर। रो देखी 10 दूर जमीन छै तऽ एकरा ले जे हम अपना ले धने छी, दुनू प्राणी छियै ने रौ, बेच बेच के खेबै, बुझलियै? एते नहि बेच, 10 धूर जमीन बेच के बियाह कराब, नहि बियाह करेबह तऽ अंगना में लाश गिरतै, लाश। तू लाश गिरेबही? हाँ। रो बहिन छौ, बड़का तू कलेक्टर भऽ गेलै रौ। तोरा हैं? शौक ह? हमरा से छोट छोट आदमी के बाल बच्चा भऽ गेलै, आँय, 5-6 गो। तऽ तोरा से हैं? छोट छोट जे छै हाँ। कमेबो खटेबो करै छै कि तोरे जकाँ बुढ़ ले लेके ताश खेलबे, आँय, आ जाके दारू पीबी तऽ तोरा बियाह कऽ दियौ? ओ जे पुतोह होतै तऽ हमरा की कहत? बहुत बुझलियै, बाप छै कसाई छौ। सुनै छियै? जवान बेटा घर में झक मारे, बुढ़ारी में बुढ़वा जाके बाहर इक्स करे, आँय? ए दाइ सुनियौ, बड़ लार प्यार करै छलियै, सुनियौ, आ सार के बियाह नहि तऽ लाशे गिरौतै। ए सुनी के सुनी, बुढ़वा ए गर्मी में हम ओकरा अंगना में टीवी देखे गेल रहियो, पूछ तो छजी पर की करै छलो अभी? की करै छलियै? आ कतौ हम पंखा ठीक करै छलियै, पूछी या कतौ। हाँ, दै की करै छलियै कही ने। ओहि घर में पंखा रहबे नहि करे, हम टीवी देखे छलियै 1 घंटा से, तू छजी पर की करै छलो? ओहिमे छजी पर कपड़ा सुखे ला देने छलियै या। छजी पर कपड़ा सुखे ला देने छलियै गा, कोई तो कपड़े नहीं रहे। सुन ले मैं, हम बियाह करबो, बुढ़वा के बियाह करला, आ नहीं हेतै बियाह तऽ अंगना में लाश गिरतो। आ सुन ले ही, बुढ़ारी में जाओ बाहर इक्स करला, जवान बेटा घर में झक मारे हो। हाँ रे सार, हे सार एने तऽ अपना बियाह नहीं छौ तऽ बापे के कलंक जोड़ही, और तोरा फुरे जे सार सब सिखाबै छौ सएह करै छै घर में आबि कऽ। कोई नहीं सिखबै हमरा। सुनलियै सार के गप? अरे बहुआ पोता, तू हमरा रहते कोन मौगी से बात करे छी? अहूँ एहने गप करै छियै सार के। हमर सिखा बेटा झूठ कहत? इएह उएह तऽ बेटा बेटा कहि कऽ तऽ बिगाड़ि देलही, आँय, बिगाड़ि नहि देलही, सार के सिखा देलकै लोक सब, और सार के बियाह करके छै तऽ कहो ने खोलि के जे हमरा बियाह कऽ दे। ई सार कोन कलंक हमरा पर जोड़ैया? अहाँ ओरिया के बैठू, अहाँ खिसियौ नहि, बैठू बैठू, अहाँ बैठू। से छोड़ी तू हमरा। देखलियै देखलियै सार के केहन भाषा बाजि के गेलैया? एको दिन सार के लाजो भेलै बैठते? हे सुन ल, अंगना में आई से चूल्ही चौका बर्तन कुछो नहीं रहते, अगर हम रंड में मरबे तो अंगना के बुढ़वा बुढ़िया भूखले मरते। ई सार टंगारी लऽ के तू घूमै छी, बड़का काबिल भऽ गेलै है। तो आँय? कथी? बड़का काबिल वाला कोई सार पीठ पर हाथ काबिल देतौ? की बात हो? नहीं, तोरा पीठ पर क्या हाथ देतौ? के देते हैं? बहुते के देवला साथ। और चोर हाँ। पार सौ के पार के ए, तो अंगना में लाश गिरेबे, लाश। तू लाश गिरेबी? हाँ, लाश गिरेबे। देखी ना सार टाँट तो ए, भऽ गेल छै एकर। बुढ़वा के समझा ले, लाश गिरा आँय? देबो। छोड़ दी। रो बौआ, अंगना के लीला देखो बेटा, पूछो न, ई सार कुफर मत बियाह करते। करा ने रह विवाह करते तऽ। आ तोहर बाप आबि कऽ एकरा कमा के खियौतै? सार टेंगारी से बाप के कटे छलै हो। हाँ। रे बच्चो टेंगारी राख, सार बाप के काटि देतै। ए, ई सार बाप है कसाई बियाह नहीं करबे हो? तऽ तू ठीक से रहबह ने, कमेबह खटेबह, लेकिन आब बौआल पर बियाह करता। कहाँ बौआल छी? कटबी रौ। बौआ मारे लग जाइ लोक। सुनो सुनो, हाँ। तू ही सब गांव के लोग सब छ, हाँ। कनि एहि सार के समझब। ए, सार के तऽ समझाबे करै छियै, लेकिन ई सार गाँव में जाके सबके ढोल पीट देलकै जे हमर सार, हमर बाप सार कसाईया हमरा बियाह नहि कऽ दैया, के नहि बियाह कऽ दै छै तऽ सार के कपार ढाइ दे छौड़ा। रे बौआ, तू सब समाजक लोक छै, जे करबी से हेतै। सार के कऽ दे ने बियाह, लेकिन बौआ कमेतै नहि तऽ हम घर में नहि रहऽ देबै। अरे तू पहिले तैयार नहीं, हमर 10 गो जमीन है ना, 10 गो जमीन के बियाह करा दो हमर। भेज दह। के नाना खरीद के दऽ देने हो कि बाऊ खरीदलको? आए दादा का जमीन है, दादा के। हाँ। दादा तऽ मरलो तऽ एको कनमा तऽ नून तऽ जुड़बे नहि करै छलो दादा के, बुझली? अच्छा। हाँ? ई सब दादा के बनल है। तोहर दादा ई लगे तू हमरा से पहिले ए, जन्म गेल बबलू छल। भैया बियाह करे त के करे त बुढ़वा के पूछ ल। नहीं, नहीं। अरे तऽ हल्ला नहि करह, कमा हाँ। खटा। बौआ। छोड़ा बड़ खिसिया ले बुझह, बाप के मारि देतै, ल चल हँ, कपार फोड़ि हो देतै। बौआ मारि देते, सुन अते मरता तऽ सार अपने जेता भीतर, बुझला? ए, साला बाप है कसाई है साला, ककरा घर में पोता पोती है, ई सार के तो शौक है ना जे पोता पोती खेलते हो। और ओ सार हम शौक क लिया नाना डोलबैत रहू, पोता पोती का खाय ला जुड़बे नहि करते। हाँ? खाला कतऽ से ने जुड़ते। तऽ तू कमेबही खटेबही तब ने बियाह कऽ देबौ। हाँ। अरे कमेतै कमेतै। बिना कमेने खटेने घर बनले। तोरा तऽ मोन होइया जे सार हम की करी। देखलियै कते सार बफला ए, जो ना सार अंगना लात जो ना। टेंगारी लगा तू पूछ टेंगारी देखबै टेंगारी देखबै टेंगारी कथी? टेंगारी देखबै हमरा तू देख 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 टेंगारी देखबै देख छ देख लाव टेंगारी लाव तो बुढ़वा के तो देखा दिया देखा दिया टेंगारी देखा टेंगारी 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 देखाबै छै टेंगारी लावन टेंगारी बौआ घर के घर के लीला देखले छड़ा के देखै छी छोड़ दे बुआ देखै छी? बहसले बियाह ज्यादा नहीं कराबे हो अच्छा बियाह हेतै ने नहि तू तऽ एकोटा अस्थिर रह हड्डी ना। छिटका देलियौ तऽ सार बियाह करिते रहि जेबै हमर हड्डी न सोचा अपन हड्डी सुबह बुढ़ारी में नहीं ठीक छै ठीक छै बौआ राम बाबू, हे, शांत राम जे करै छौ बुढ़िया करै छौ बुढ़िया की करे छै लार दुरा जे देलको लार दुलार हाथ नहीं पूछल ह अच्छा, ए, बियाह बौआ हो सुन कोनो गप अस्थिर से नहि होइ छै हां हां तऽ स्थिरे से हेतै। एले लोक अबिते प्रेम से हमरा कहिता जे बाबू हो एना बात छै रोज सार ओतै से कहै छै कि की कहै छै आइ तऽ लाश गिरते आइ तऽ लाश गिरते जेना सार के रात चला पढ़ल कमाई नहि लिखल भऽ खटाई केना नहीं लाश गिरते रे तो सार तऽ आबि कऽ हमरा कहिते ने प्रेम से जे बाबू होना बियाह तोरा कर पता नहीं है जे बेटा जवान भऽ गेल हमर कह तऽ माने एते बाप- डरगर छलै कहूँ जे बाप के लागि जेतौ सुना तब बाप लागि गेल तऽ की करे मरि गेल बुढ़वा ए, सुना नहीं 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 बौआ रे रे बुआ लोक बुझै छै सब बाप जानै छै हमर बेटा जवान हो गेलै लेकिन लेकिन तोरा ने चुप चुप कथी तोरा ने तू छै तेने गप नहि सुनै छी पहिले नहि। तू हमरो गप सुनबे ने हैं? तोरा नहीं पता है गाम समाज में सबके धिया पुता के बियाह है हम कह दिए हां सएह कह सएह कह तोरा हम तोहर गप के काटे छियौ हाँ। हमरा कहे के मतलब छै ई चुपचाप अबिते हाँ हमरा कहिता बाबू हो हमरा बियाह करवा के जे बुआ एकोटा रुपया नहि कमाइ छै आ एक नंबर के कोई अरे, साढ़े हमर नौ गप बजे सुनबो। तक सुतले रहता हमर गप सुना सुनबो। बाप के गप सुना जे भऽ गेलै एकरा कतौ लड़की देखऽ सुंदर बढ़िया पढ़ल लिखल बियाह करा दह एकटा गप कहियो नहीं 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 बाबू भैया ए, ए, बाप के सिलन करे छोड़ दे आइ घर में खाना नहीं बनते मार कर दे मार आइ कर घर में खाना नहीं बनते चलो चल नहीं, हाँ। बढ़िया नहीं देबै। हम के तू कमाइ छ रे नहीं नहीं जब तक बियाह ना तब तक खाना बंद घर में ए, बियाह हेतै आब हम सब विचार करै छी ने तऽ बुढ़वा के समझा दह हां समझा दी नहीं तऽ लाश अंगना में गिरा देबे हम एहि लगन में बियाह भऽ जेबाक चाही। बौआ एकटा काम करे लाहा से गिराबो तू सब जाइ जा जा नहीं नहीं भैया, से नहीं, नहीं, केना जा। हेतै? जा एकटा लाहा से गिराबो चल, मार कर दे ए, बौआ के गप नहीं बुझे ए, है बुढ़वा के समझा दे तऽ लाश गिर छोड़ ना, मार कर दे हां नहीं नहीं भैया के एक समझा तो बैठ तो सार के गाड़ी छीने ले लिए चलो ये सार बुढ़वा के तऽ देखा दे बियाह नहीं करबै। हे, सार कुटी कट्टा लगा कटबो कुटी कट्टा लगा